हाँ तो नमस्ते जी, कैसे हैं आप सभी। उम्मीद करते हैं बढ़िया होंगे और अपने सपना को पूरा करने के लिए दिन रात मेहनत कर रहे होंगे। ठीक है, आज की जो क्लास है, आज की क्लास में हम लोग क्या करने वाले पता है आपको? आज की क्लास में, आज की क्लास बहुत ही शानदार होने वाली है। ठीक है, इसलिए क्लास को शुरू से अंत करना। देखो आज हम लोग मैथिली का चैप्टर 4 जो गद्य खंड का है वो पढ़ने वाले हैं। ठीक है, मैथिली का चैप्टर 4 गद्य गद्य खंड का। ठीक है, चैप्टर 4 क्या नाम है? चैप्टर 4 का चंद्रमुखी। क्या नाम है बताओ? चैप्टर 4 का क्या नाम है? चंद्रमुखी। और लेखक कौन है इनके? लिली रे। बहुत ही महत्वपूर्ण चैप्टर है और बहुत ही मजेदार चैप्टर है। इस चैप्टर को अगर आप शुरू से अंत तक करोगे ना, पढ़ोगे ना, बहुत मजा आने वाली है। सच्ची बता रहे हैं ना आप। अभी तक हम ये आपको वादा दिलाते हैं, आपको है ना भरोसा दिलाते हैं, आपको भरोसा दिलाते हैं। अभी तक आपने जितने चैप्टर पढ़े उस सारे चैप्टर में से सबसे महत्वपूर्ण चैप्टर यही है और सबसे मजेदार चैप्टर है। इसमें एक माँ, इस चैप्टर में आप पढ़ोगे कि एक माँ का ममता एक बच्चे के प्रति कैसा होता है। ठीक है ना, इसलिए इस क्लास को देखो। और बाकी दिन हम नहीं कहते कि पूरा करो, वैसे पूरा हर एक क्लास को करना चाहिए, बट आज की क्लास को ना पूरा करना, बहुत मजा आने वाला है। ठीक है ना, एक माँ की ममता के बारे में जानोगे तुम इस चैप्टर में। ठीक है, तो पूरी एकदम बढ़िया तरीके से इस पूरे क्लास को करना। क्लास लंबी चलेगी बट मजा आने वाला है। ठीक है, तो जल्दी से क्लास को एक बार कर दो शेयर और पूरा क्लास करना। बीच में आज कुछ भी हो जाए छोड़ करके नहीं जाना है क्लास को। तूफान आ जाए, भूकंप आ जाए, कुछ भी आ जाए, क्लास को आज छोड़ करके नहीं जाना है, क्योंकि ये चैप्टर में बहुत मजा आने वाला है। वाकई कह रहे हैं ना, आप भरोसा करो, बहुत ही मजा आने वाला है। और फालतू की कमेंट से बचना है मेरे भाई, फालतू की कमेंट देखने और बोलना, इनसे बचना है। आप अगर अच्छे बच्चे हो ना, हो ना अच्छे बच्चे, तो अच्छे बच्चे हो तो फालतू कमेंट नहीं करोगे, आपस में बातचीत नहीं करके क्लास को बढ़िया से समझोगे। ठीक है, बहुत मजा आने वाला है आज की क्लास में। चलो शुरू करें। तो एक बार मुझे बताओ, पता है चैप्टर, चैप्टर का क्या नाम है बताओ मुझे? चंद्रमुखी। चैप्टर का क्या नाम है? चंद्रमुखी। इनके लेखक कौन है? लिली रे। और पता है ये चैप्टर क्या है, कौन सी विधा है पता है आपको? ये विधा कौन सी है? ये विधा है मेरे भाई, ये विधा है कथा। और बताओ कथा सुनने में मजा आता है? कथा सुनने में मजा आता है ना? हाँ या ना? कथा सुनने में मजा आता है आप सभी को? मजा आता होगा। ठीक है, तो आज बहुत मजा आने वाला है इस क्लास में। चलो बिना देरी किए हुए हम शुरू करते हैं। और सबसे पहले जब हम कथा की शुरुआत करेंगे, सबसे पहले हम क्या करेंगे, हम इस कथा को रचने वाले लेखक के बारे में पढ़ेंगे, क्योंकि एग्जाम के दृष्टिकोण से बहुत ही महत्वपूर्ण होता है। तो चलें, आप लोग तैयार हैं? चलिए शुरू करते हैं, हम लोग शुरू करें। चलो देखो, ये है लिली रे। ये कौन है बताओ? लिली रे है। ठीक है, लिली रे। लिली रे के बारे में अगर जान, एकदम बेसिक इंफॉर्मेशन ध्यान रखना बहुत महत्वपूर्ण है। लिली रे का जन्म कब हुआ था बताओ? 26 जनवरी 1933 में। ये डेट याद रखना, एग्जाम के लिए बहुत ही महत्वपूर्ण है। तो एक बार बताओ सब गोटा, लिली रे के जन्म कहिया भेल छलै? 26 जनवरी 1933। गांव कोन छलै? रामनगर। कतऽ पड़ै छै? पूर्णिया जिला में। याद रखबै सब गोटा ना? सब गोटा के याद रखे के छै, सब सबको याद रखना है। बताओ लिली रे का जन्म कब हुआ? 26 जनवरी 1933। गांव का नाम बताओ? रामनगर, पूर्णिया। हिनक चर्चित मैथिली कथा याद रखना बहुत ही महत्वपूर्ण है। चर्चित मैथिली कथा रंगीन पर्दा, यानी एग्जाम में केना पूछते? एग्जाम में पूछते रंगीन रंगीन पर्दा के लेखक के छथिन, अहाँ के कहऽ पड़त लिली रे। याद रखबे, रंगीन पर्दा के लेखक के छथिन? लिली रे। याद करू, रंगीन पर्दा के लेखक के छथिन? लिली रे। याद भेलै? फिर बताओ, रंगीन पर्दा के लेखक के छथिन? लिली रे। जन्म कहिया भेल लिली रे के? 26 जनवरी 1933 में। अच्छा, इनकर कौन सा गांव छे? रामनगर। रामनगर कहाँ छे? पूर्णिया में। और प्रसिद्ध उपन्यास देखियो, याद रखब। अच्छा, रंगीन पर्दा कथी छे? कथा छे। याद रखबे ना, रंगीन पर्दा कथी छे? कथा छे। ठीक है, आगे देखियो, प्रसिद्ध उपन्यास की बात करी तो मरीचिका, पटाक्षेप, उपसंहार। एग्जाम के लिए बहुत ही महत्वपूर्ण ये सब पॉइंट से याद रखब। बताओ मरीचिका के लेखक के छथिन? लिली रे। पटाक्षेप के लेखक कथी के छथिन? लिली रे। उपसंहार के लेखक के छथिन? लिली रे। याद रखबे ना। और दोसर बात, मरीचिका कथी छै? उपन्यास छै। मरीचिका कथी छै? उपन्यास छै, याद रखबै। फिर बताउ मरीचिका कथी छै? उपन्यास छै। बताउ पटाक्षेप कथी छै? उपन्यास छै। उपसंहार कथी छै? उपन्यास छै। रंगीन पर्दा कथी छै? कथा छै। लिली रे अथी चंद्रमुखी कथी छै? कथा छै, याद रखबै। और साहित्य एकेडमी के द्वारा पुरस्कार जे छै इनका कथी पर मिलल छै? मरीचिका उपन्यास पर भेटल छै। बताउ एते जानकारी याद रखबै, एतेक जानकारी याद रखबै सबगोटा। हमर भाई हमर बहिन एक बेर बताउ हमरा सबगोटा एते जानकारी याद रखबै अपने सबगोटे? याद रखबै? कथी सब याद रखबै? लिली रे के जन्म कहिया भेलै? 26 जनवरी 1933 के। गांव कोन छलै? रामनगर पूर्णिया, ठीक है। हिनक चर्चित कथा कथी कोन छै? रंगीन पर्दा। उपन्यास बताउ मरीचिका, पटाक्षेप, उपसंहार। और साहित्य अकेडमी पुरस्कार एकरा कथी पर मिलल छै? तऽ मरीचिका उपन्यास पर भेटल छै। अपने सब गोटा के याद रखऽ पड़तै, ठीक है ना? कोई दिक्कत किनको नहीं ना? चलो आगे बढ़ल जाए, आगे बढ़ल जाए। एक बार अगर समझ में आबि रहल है ना, एक प्यारा सा लाइक दबा दियो अहाँ सब गोटा, एकदम प्यारा सा लाइक एक बार दबा दियो सब गोटा, ठीक है ना? क्लास पूरा करब, आइ के क्लास बहुत मजा आबे वाला छै। कथा कथा सुने में बड मन लगै छै, लेकिन ई कथा किनका ऊपर छै? एक माँ के ऊपर कथा छै। और माँ और बेटा के बीच में जे ममता के रिश्ता छै, जे ममता होइ छै माता के, जे त्याग देखबै आइ के चैप्टर में अपना सब पढ़बै कि एक माँ अपना बेटा के लेल कोन हद तक त्याग करै छथिन, ओकरा बारे में अपना सब गोटा पढ़बै, ठीक है। चलो बढ़ू आगे। चलो सम्मान, सम्मान, सम्मान मतलब बुझते छियै, प्रबोध साहित्य मैथिली के सम्मान भेटल छै। तऽ याद रखब लिली रे के कथी के सम्मान भेटल छै? प्रबोध मैथिली साहित्य के सम्मान भेटल छलै। और लिली रे रहै कतऽ छलखिन? तऽ दार्जिलिंग में, याद रखबै। लिली रे कतऽ रहै छलखिन? दार्जिलिंग में रहै छलखिन, याद रखबै। अच्छा घर छै पूर्णिया, लेकिन रहै कतऽ छलखिन? दार्जिलिंग में रहैत छथि, माने लिखल छै रहैत छथि। आब तऽ मृत्यु भऽ गेलै, भऽ गेल तऽ मृत्यु तऽ लगभग हमरा लगै भइए गेल छै, मृत्यु भऽ गेलै। लेकिन याद रखब लिली रे कहाँ रहै छलखिन? दार्जिलिंग में रहै छलखिन। घर कहाँ छलै? घर छलै रामनगर पूर्णिया में, ठीक है। अब चलू चंद्रमुखी कथा। चंद्रमुखी कथी छै? कथा छै, बहुत मजा आबै वाला छै, बहुत मजा आबै वाला छै, हमर विश्वास करू अहाँके दिल के छू जाती कथा अगर मन से पढ़लिए तो। दिल के कहते ना, यहाँ दिल है, माँ के प्रति इतने प्रेम जागि जायत ना, अहाँ एक तरह से प्रेरित होबे कि मन होत माँ के लेल जी जान लगा दिए एहि चैप्टर के पढ़ला के बाद। ताहि दुआरे एहि क्लास के कुछ भऽ जाए पूरा पढ़े के छै, ठीक है। सर मैं पढ़ लिया आपका रिकॉर्ड वीडियो से, पढ़े हो ना, मजा आया होगा। चलो देखते हैं। चलो चंद्रमुखी कथा में मायक त्याग ओ ममताक एक कारुणिक चित्र प्रस्तुत कयल गेल अछि। समझ में आबि गेल होत। चंद्रमुखी कथा में my के जे त्याग होइ छै, माय माने कि माँ, माँ ओ मेरी माँ, माँ के जे त्याग होइ छै और ममता के जे एक कारुणिक चित्र होइ छै, एक ममता, माँ के जे ममता करुणा होइ छै ना, ओकर चित्र प्रस्तुत कयल गेल छै एहि कथा में, ठीक है। कहै छै भारत में संतान के लेल माय ममता के मनुष्य वात्सल्यक वाटिका और स्नेहक सुख सदन मानल गेल अछि। ओ अपन संतान के लेल त्याग करबाक लेल तैयार रहै छथि। माँ जे होइ छै ना, माँ अपन संतान के लेल हमेशा त्याग करे के लेल रहै छथिन, एकदम तैयार रहै छथिन। कोनो हद तक, जाहि हद तक त्याग करऽ पड़तै ओहि हद तक त्याग करे के लेल तैयार रहै छथिन माँ, रहै छथिन ना। माँ अपन संतान के लेल हर कुछ त्यागे के लेल तैयार रहै छथिन, ठीक है। तऽ ओ अपन संतान लेल त्याग करबाक लेल तैयार रहै छथि। और संपूर्ण कथा में लेखिका अत्यंत मार्मिक ढंग से संतान स्नेहक चित्र उपस्थित केने छथि। और ई पूरा कथा में जे लेखिका छथिन के लिली रे जे छै ना, संतान के लेल जे संतान के लेल जे प्रेम छै ना, ओकरा एकदम मार्मिक ढंग से, कोन ढंग से? मार्मिक ढंग से स्नेह के चित्रण उपस्थित केने अछि, यानी चित्र बतेने अछि। बुझि गेलियै? तऽ एहि कथा में मुख्यतः की पढ़े के छै ई जानकारी भेट गेल। तऽ एहि कथा के शुरू करे के लेल, शुरू करे से पहले हम चाहब अहाँ सब गोरा एक बेर कमेंट करू भाई। और कमेंट किनका नाम पर करबे? माँ के नाम। और एक माँ के नाम पर एक प्यारा सा दिल बना करके एकदम भेज दियो तो सब गोटा एक बेर प्यारा सा दिल बना कर माँ के नाम पर आई भेजो, ठीक है। लिली का बेटा का नाम फूल है। नहीं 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 नहीं, फूल नहीं है मेरे भाई, फूल नहीं है मेरे भाई। चलो करो जल्दी बता। एकदम बहुत सुंदर, बहुत सुंदर। चलो शुरू कर जाए, शुरू कर जाए ना। मजा आवे वाला है ना, बहुत मजा आवे वाला है। शुरू कयल जाय? चलो चलो ठीक। माँ उमा, चलो देखियो, बहुत नीक कथा सुनबे सब गोटा। सामने में किताब खोल के रखू, कुछ कमेंट नहीं करब और एकदम बढ़िया से एकरा सीखबे। देखो हरेक चीज के अहाँ के बुझबे के कोशिश करब। देखियो कते नीक छै चंद्रमुखी कविता नाम नहीं, ई त कविता, ई अतः अहाँ के हेडिंग होते रहे, ठीक है। देखियो अट्टा पट्टा चंद्रमुखी दाई के 5टा बेटा। बताओ कते गजब के बात है ना। कहानी केना शुरू होइ छै, कथा केना शुरू होइ छै। देखियो अट्टा पट्टा चंद्रमुखी दाई के 5 गो बेटा, 5 गो बेटा। मुदा चंद्रमुखी दाई के 5टा बेटा नहीं भ सकलिन, लेकिन चंद्रमुखी दाई के 5 गो बेटा नहीं भ पेले। किएक नहीं भ पेले? प्रथम संतानक जन्म से 3 मास पूर्व देहांत भ गेलै। किनकर देहांत भ गेलै? उनकर पति के देहांत भ जाइ छै। यानी चंद्रमुखी के जे पहिल संतान के जे जन्म होइते, जन्म से 3 महीना पहले हुनकर पति के की होइ छै? मृत्यु भ जाइ छै। बात बुझलिए? एहि वजह से चंद्रमुखी दाई के 5 गो संतान नहीं होइ छै, यानी 5 गो बेटा नहीं भ पबै छै। यानी बताओ एक बेर हमरा बताओ, प्रथम संतान के जन्म से कै मास पूर्व पति के देहांत हो जाइ छै चंद्रमुखी दाई के? 3 मास। ई इम्पोर्टेंट ऑब्जेक्टिव रहते एतऽ से, बुझ गेलिए? एहिमे किनको दिक्कत तऽ बाजि सकै छी, कोनो तरह के दिक्कत तऽ अपने सब गोटा बाजि सकै छी। कमेंट नहीं करू, ध्यान से पढ़ियो अहाँ सब गोटा, ठीक है? बात एलै समझ में? अभी तक की बतेलहुँ अहाँ के? अट्टा पट्टा चंद्रमुखी दाई के 5 गो बेटा। मुदा ई नहीं भ सकै छै, नहीं भेलै। किएक नहीं भेलै? तऽ चंद्रमुखी दाई के जे प्रथम संतान के जे जन्म होय वाला छलै ना, ओहि जन्म से 3 मास पूर्व ही उनकर पति के मृत्यु हो जाइ छै, ठीक है। चंद्रमुखी दाई पछाड़ खा खसलिन, यानी चंद्रमुखी दाई जे छथिन ओ गिर पड़लखिन। ते गिर पड़लखिन मतलब नहीं, मग्न मुग्ध कहै छै ना, एना बुझियौ पूरा जे सपना छलै सपना पूरा टूटि जाइ छै। एक समझ सकै छियै एक महिला के पति के मृत्यु भऽ गेला के बाद कोन स्थिति अबै छै, ओहि स्थिति के अहाँ समझियौ, फील करियौ, तऽ अहाँ चंद्रमुखी दाई के कष्ट समझ पेबै, ठीक है। लोक सम्हारलखिन, बुझलखिन अहाँ की मात्र अपना देह अछि। अब देखियौ लोक हुनका समझाबै छै, चंद्रमुखी दाई के लोक समझाबै छै, हे चंद्रमुखी दाई अहाँ के मात्र अपने देह अछि, अपने देह नहीं अछि, कोई और अछि अहाँ के संग, तकरा किएक बिसरै छियै? अहाँ जे एना मनुआयल रहै छी, नहीं कुछ खाइ नहीं पियै छी, नहीं खाइ छी नहीं पियै छी, अहाँ एना किएक करै छी? अहाँ के अपने देह नहीं अछि, अहाँ के और साथ कोई और अछि। उठू, मन के काबू में आनू, अपन मन के कंट्रोल करू। गांव घर के लोग सब एहि तरह से उनका समझाबै छै, बुझ गेलियै? सर पति का देहांत हो गया, ये कहाँ लिखा है? हम कह रहे हैं तो मान लोगे ना, हो गया, ठीक है। देखो एक मिनट, एक मिनट मेरे भाई, एक मिनट जाओ। चलो ठीक है, हम कह रहे हैं तो मान लो, लिखा नहीं है लेकिन बात यही है, ठीक है, बात यही है, ठीक है। नहीं नहीं, आप कौन बीमारी से मृत्यु भेलै एकर चर्चा नहीं छे हमर भाई, ठीक ना, ओकर चर्चा नहीं कयल गेल छे, ठीक है। चलो पढ़ी आगे, आगे बढ़ल जाए। चलो देखियो चंद्रमुखी दाई उठ बैसली। अब चंद्रमुखी दाई उठ बैसली, ताहि क्षण बुझ नहीं बुझ पड़लिन जे पेट में कोई कुदक रहल, यानी चंद्रमुखी दाई उठ के बैठे छथिन और तब उनका एहसास होइ छै कि हमरा पेट में कोई कुदक रहल अछि। ताहि नहीं पीड़ा रहित गुदगुदबैत चंद्रमुखी दाई ममत नहीं ममतत्व से भरि उठली, पेट पर हाथ हंसोत कऽ मोने नहीं मोन ही मोन बजली, खिलाओ खाना खिलाओ, कियाकि ओ कुछ खा नहीं रहल छलखिन। पति के मृत्यु के कारण ओ हर चीज त्यागि देने छलखिन। भरि दिन पड़ल रहै छलखिन, नहि खाइ छलखिन, नहि बजै छलखिन, नहि बुझै, नहि किछु नहि करै छलखिन। तऽ लोकसभ हुनका समझेलखिन कि अहाँके अपने शरीर नहि अछि, अहाँके शरीरमे कोइ आओर अछि, अहाँ ओकरा सम्हारू, अहाँ अपने आपके सम्भालू। तऽ चंद्रमुखी दाइ उठिके बैठे छथिन, हुनका एहसास होइ छै कि हमरा पेटमे कोइ कुदकि रहल अछि। अब हुनका लेल अपन मोनके मना के कहै छथिन, चलू हमरा खिलाउ, खिलाउ मतलब खाना खियाउ। बताउ, एतेक बात समझलिए? ई कथा के शुरुआत देखियौ कोन मार्मिक ढंग से भेलै। नहीं, बेटा के जन्म से 3 वर्ष पूर्व, 3 वर्ष कहै छै, 3 महीना पहिले पति के मृत्यु हो जाइ छै। चंद्रमुखी दाई पूरी तरह से नहीं टूटि जाइ छै। लोक हुनका बहुत समझबै छथिन कि अहाँके अपने प्राण नहीं अछि, अहाँके साथ कोई और छै, उनका देखरेख करियौ। नहीं, तब चंद्रमुखी दाई उठि के बैठे छथिन और कहै छथिन, खिलाओ हमरा खाना खिलाओ। बजलिन, बताउ एहिमे कोनो दिक्कत? एहिमे कोनो दिक्कत? आगे बजै छी, आगे बढ़ै छी। देखियौ, बेटाक पहिल क्रंदन जखन चंद्रमुखी दाई के कान में पड़ल, अब बेटा के जन्म होइ छै। देखियौ, और बेटा के जन्म भेला के बाद कनै छै ने बच्चा, जन्म लै छै तऽ कनै छै। ओ कान में जखन पड़लै तऽ सूचना नहि कहै छै, कान में पड़लै जेना ओकर क्रंदन नहि भऽ सूचनाक हुकार छल, हम आबि गेलहुँ। देखियौ, बच्चा जखन कनलै तऽ कननाइ नहि छलै, ओ एगो सूचना के रूप में छलै कि my हम आबि गेलहुँ, हम आबि गेलहुँ। बुझलियै? अब देखियौ, चंद्रमुखी दाई हठात दुनिया के बल आबि गेल, यानी अब चंद्रमुखी दाई के पूरा दुनिया के बल यानी एगो ताकत मिललै। पड़ल रहला से काज नहीं चलतिन। अब देखियौ, चंद्रमुखी दाई कहै छथिन, भरि दिन जे हम पड़ल रहबै तऽ ऐसे काम नहीं चलते। नहीं, 9 टा कोड में टुकड़ा में लप, नहीं, लट, लटपटायल पड़ल छल, ककरा भरोसे पर? यानी जे बच्चा 9 टा टुकड़ा में लटपटायल पड़ल छी, ककरा भरोसे? हमरे भरोसे ना। चंद्रमुखी दाई ओकरा विकसित करबाक छलिन। अब चंद्रमुखी मुखी दाई के ओकरा कथी करे के छै? पालन पोषण करे के छै। कथी करे के छै? पालन पोषण करे छै। जेहन परिचर्या तेहन सुंदर फल। अब कहै छथिन, जेहन परिचर्या करबे यानी जेहन देख रेख करबे ओहने हमर संतान बनत। ठीक है, तो देखियो कहै छै, फूल हमर फूल, हमर रक्त से सींचल फूल, फूल हमर दूध में बोरल। अब बताओ, चंद्रमुखी दाई के बेटा के नाम की पड़ले? फूल। बताओ, चंद्रमुखी दाई के बेटा के नाम की पड़ले? फूल। केना कहै छथिन चंद्रमुखी दाई? फूल हमर फूल, हमर रक्त से सींचल फूल, हमर दूध में बोरल फूल। ठीक है, कोई कहलखिन, हे बादामक दालि जुनी खाओ, बच्चा के वायु करते। कहै छै बादाम के दालि नहीं खियाओ, खाओ, बच्चा के कथी करते? खराबी करते। चंद्रमुखी दाई बादामक दालि खाबै छोड़ देलिन। बात बुझलिए? कोई कहलखिन, हे चंद्रमुखी दाई, हाँ बादाम के दालि नहीं खाओ, बच्चा के कथी करते? खराबी करते। तो अब चंद्रमुखी दाई बादाम खेनाइ, बादामक दालि खेनाइ छोड़ दै छै। बताओ, एहिमे कोनो तरह के दिक्कत? तो चंद्रमुखी दाई के बेटा के नाम की छै? फूल। चंद्रमुखी दाई जब बादाम के दालि खाइ छथिन तो कोई कहलखिन, हे चंद्रमुखी दाई, बादाम के दालि नहीं खाओ, बच्चा के खराबी करते। अब चंद्रमुखी दाई बादामक दालि खेनाइ छोड़ दै छै। बताओ, एतेक समझ में आयल? कोई दिक्कत? कोनो तरह के दिक्कत नहीं ना? चलो आगे बढ़े छी। देखियो आगे, हे बच्चा गोंगियाइत अछि। अब देखियो, कोई कहलकै, अब एक आदमी कोई कहलकै कि ककरा से कहै छै? चंद्रमुखी दाई से। चंद्रमुखी दाई, हे बच्चा गुंगियाइत अछि, प्रायः दांत उठैत छै, यानी कथी निकलै छै? दांत। बच्चा के कथी निकलै छै? दांत। एहि दुआरे बच्चा कथी कऽ रहल है? गुंगियाइ छै। कनिक क दाइलक पानी चटा देल करियौ, यानी कनि के दालि के पानि जे होइ छै, दालि के पानि जानै छै ना, दालि के पानि चटा देल करियौ, दांत बाहर बा में सुविधा होते, यानी दांत जे बाहर हेतै ना, ओहि बाहर अबै में कथी होते? सुविधा होते। बिन छौंकल दालि, यानी दालि बिना छौंकल दालि के पानी पियबियौ। ऐसे बौआ के दांत निकले में सुविधा होते। बताओ समझ में एलै? समझ में एलै? कोई दिक्कत एते में नहीं ना? की कहलकै? एक आदमी कहलखिन हे बच्चा गुंगियाइत अछि, बच्चा के कथी निकलते? दांत। तऽ एहि दुआरे अहाँ की करियौ, दालि के पानि पियबियौ। दालि के पानि पियेबै तऽ बच्चा के दांत निकले में कथी होते? सुविधा होते, ठीक है। और दालि जे पियेबै बिना छौंकल दालि पियेबै, ई नहि कि छौंकि देबै। छौंकनाइ बुझै छियै ना? दालि बनला के बाद जे जीर पच जीर नहि मिर्ची तेजपत्ता से जे छौंकि दै छै, तो कहै छै छौंकै से पहिले दालि के पानि निकालि लिअ और बच्चा के पिया दियौ। बच्चा के कथी करियौ? पिया दियौ। एहिसँ दांत निकले में कथी होते? सुविधा होते। बताओ एहिमे कोनो दिक्कत? याद कैसे करें? तुम क्लास को ध्यान से करो ना, याद तो होना ही होना है, याद तो होगा ही होगा, बस क्लास को ध्यान से करो मेरे भाई, ठीक है। चलो आगे बढ़े। देखियो अब चंद्रमुखी दाई, अब चंद्रमुखी दाई की करै छथिन? चंद्रमुखी दाई नित्य छौंकबाक पहिने बेटा के दालि के पानि चटायब नहीं बिसरथिन। अब चंद्रमुखी दाई रोज दालि के छौंके से पहले बेटा के दालि के पानि चटाबे के नहीं बिसरै छलखिन, ठीक है। कहै छै बेला राय देथिन हमर अब बजे, माने जब दालि चटाबे ना तो वो एकदम जोर जोर से कहे, कथी कहे? हमर इतनी टा फूल, फूल और फूल लिया चाटू, दांत बहराय तखन न दालि चिखब। जे हे फूल, फूल इतनी टा फूल लिया दालि, दालिक पानि चाटू, चाटब तब ना दांत बाहर निकलत तऽ दालि चिखब। के कहै छथिन? चंद्रमुखी दाइ कहै छथिन। फूल जोर से किलकारी दैत, अब फूल जे छै किलकारी मतलब जोर से हंसै छै। चंद्रमुखी नेहाल भऽ जाइ छै। आह, चंद्रमुखी कथी होइ छै? नेहाल। बुझियौ नेहाल मतलब खुशी से एकदम मुग्ध भऽ जाइ छै, एकदम खुश भऽ जाइ छथिन। अब देखियौ भौजी, एक आदमी कहै छथिन, की कहै छै? देखियौ ध्यान से, भौजी किताब में लिखल छै जे नित्य माछ खेबाक चाही। आब कहै छथिन, देखियौ चंद्रमुखी दाई के एकटा आदमी कहै छथिन, भौजी, भौजी ध्यान सुनबै, भौजी किताब में लिखल छै जे नित्य माछ खयबाक चाही, माछ खयलासँ बुद्धि बढ़ै छै। एग्जाम में पूछत, बताओ माछ खेला से की बढ़ै छै? बताओ तऽ माछ खेला से की बढ़ै छै? बताओ माछ खेला से की बढ़ै छै? तऽ माछ खेला से बुद्धि बढ़ै छै, किताब में लिखल छलै। शत्रुघ्न पंडित कह रहे सर 12th Hindi नहीं चला, हम 12th का हिंदी अभी नहीं पढ़ाते, लेकिन पढ़ाएंगे, आज न कल तो जरूर पढ़ाएंगे, थोड़ा समय का अभाव रहता है, अभी 10वीं का ही पढ़ाते हैं, ठीक है, कोई बात नहीं। चला पूरा क्लास ध्यान से सुनना। तो माछ खेला से कथी बढ़े छे? बुद्धि। चंद्रमुखी दाई मांग क चांग क जेना होनी तेना एकटा पोठिया माछ, नहीं कहै छै पोठी सुताइरे लै छथिन, यानी पोठी के जोगाड़ कइए लै छथिन, माने जन्ना होय मांग क चांग क कन्हितो जन्ना तना कम से कम एगो पोठी, पोठी जानै छियै माछ जे छोटा छोटा माछ होइ छै, नहीं तो एगो मारा माछ होइ छै, वएह में कनी हल्का नम्बर भेल तऽ पोठी माछ भेलै, जो छोटकी मछली होइ छै, कनैयो तैयो नहियो तऽ एगो पोठियो माछ की करै छलै? जोगाड़ कइए लै छलखिन। आ ककरा लेल? अपना फूल लेल। किनका लेल बताउ? अपना फूल के लेल। बताउ एतेक में समझ में एलै? अभी तक कथा समझ में एलै की सब कहलहुँ? अभी तक कथा में कतऽ तक पहुँचलियै अपना सब गोटा? चंद्रमुखी दाई के पति मरि जाइ छै कहिया? 3 महीना पहिले, बच्चा के जन्म से पहिले। अब चंद्रमुखी दाई भाई टूटि जाइ छथिन, स्वाभाविक बात है, पति मरि गेलै तब टूटथिन ना। लोक हुनका समझाबै छथिन, बुझाबै छथिन। फेर चंद्रमुखी दाई के 3 महीना बाद पुत्र होइ छै। पुत्र के जन्म भेलै तऽ पुत्र के नाम कथी रखै छै? फूल रखै छै। अब फूल के कहै छै बैठला से काम नहि चलतै, फूल के लालन पोषण करे के लेल कुछ काम करऽ पड़तै हमरा। अब ओहिके लेल काम काज करऽ लगै छथिन। फेर हुनका कोइ कहलखिन, भौजी अहाँ बादाम के, चंद्रमुखी दाइ अहाँ बादाम के दालि नहि खाउ, कियाकि बादाम के दालि खेबै तऽ बच्चा के खराबी करतै, तऽ बादाम के दालि खेनाइ छोड़ि दै छथिन। फेर कोइ कहलखिन बच्चा गुंगिया रहल अछि, अगरा कथी अगरा दालि के पानि चटैयो ओहो बिना छौकल, ऐसे दान दांत जे है बाहर निकले में कथी करते, मदद करते, दांत बाहर निकले में सुविधा होते। ओहि के बाद की होइ छै, ओहि के बाद समय बीतैत गेलै, फेर बच्चा कनि किलकारी लऽ कऽ हँस, किलकारी दऽ कऽ हँसऽ लगलै। अब हुनका कोइ कहलखिन कि भौजी बौआ के ना हम किताब में पढ़लियै कि माछ खेला से बुद्धि बढ़ै छै, ताहि दुआरे बौआ के रोज माछ खियाओ। अब चंद्रमुखी दाई जना तना कऽ के बौआ के लेल माछ जोगाड़ कइए ले, कइए टा लै छथिन। ठीक है, बात बुझलियै? तऽ एतेक कहानी अपना सब गोटा पढ़ि लेलियै। ठीक है, अब आगे के कहानी देखियौ, देखियौ आगे। छोट जन, छोट जन हम अहाँ के कमीज पेंट नित्य साबुन से खींच देल करब। अब देखियौ अपन बेटा के की की कहै छै चंद्रमुखी दाई, जब बेटा छोट छै ना तकरा की कहै छै बेटा के, देखियौ हम अहाँ के कमीज पेंट यानी शर्ट पेंट नित्य साबुन लऽ के खींच देब देल करब। लोहा से नहीं, नहीं बेटा के नहीं कहै छै, सॉरी सॉरी माफ करब, पूरा लाइन पढ़ै छी, बेटा के नहीं कहै छै। देखियौ छोट जन कहै छै हम अहाँ के कमीज पे पेंट, छोट जन मतलब हुनकर एगो छोट टा गाँव घर में जो कहै छै दियोर सब जे होइ छै ओकरा, यानी एगो लड़का के कहै छथिन, के कहै छथिन बताउ, चंद्रमुखी कहै छथिन कि हम अहाँ के कमीज पेंट नित्य रोज साबुन से खींच देब, लोहा सेहो कऽ देब, लोहा मतलब आयरन स्त्री नहीं, लोहा सेहो कऽ देब, अहाँ हमर बच्चा के 2 अक्षर पढ़ा देब। देखियौ कहै छथिन हम अहाँ के काम कर, चूँकि लिली रे तऽ लिली रे कहै छथिन, चंद्रमुखी रे तऽ गरीब छथिन, उनका पास तऽ पैसा नहीं छै, तऽ की कहलखिन कि अहाँ के हम रोज कपड़ा साफ कऽ देब, आयरनो कऽ देब, हमरा बच्चा के रोज पढ़ा देब 2 अक्षर। चंद्रमुखी गामक संपर्कक एक किशोर दियोर सँ, किशोर मतलब बुझै छै ने जे युवा होइ छै, युवा एगो दियोर छै, उनका सँ करार करौलनि, करार करौलनि मतलब वादा करौलनि कि हम अहाँके ई काम कऽ देब, अहाँ हमर ई काम कऽ देब। बात बुझलियै? एहिमे कोनो दिक्कत बताउ? एतेक समझ में एलै हमर भाई? बताउ एक एक एतेक एलै समझ में अहाँ सब गोटा के? बताउ एहिमे किनको दिक्कत? अहाँ सब जे हिसाब से पढ़ाबै छी ओहि हिसाब से क्लासे नहि करै छी अहाँ सब, बड़ा आश्चर्य के बात है। हम तऽ बहुत चिंतित रहै छी अहाँ सब गोटा के लऽ के, केना भविष्य अहाँ सबके बढ़िया होत। बताउ एहिमे कोनो दिक्कत भऽ गेलै? आब देखियौ टोल पड़ोस, देखियौ ध्यान से, टोल पड़ोस दूरस्थ संबंधी वर्ग सब दिस ताक लगौने रहत चंद्रमुखी, यानी आस पड़ोस टोल पड़ोस जे सौर संबंधी छै सब जगह ताक रह लगेने रहै छथिन कि अगर रहथिन जखन जकरा कतक कतौ कोनो कार्य प्रयोजन प्रयोजनक भीड़ होय जाकऽ खटि आबैत, यानी कोनो काज देखे ना अगल बगल में कतौ कोनो काज होय तऽ चंद्रमुखी जाके काम कऽ होय। ठीक है, हाँ जे पारिश्रमिक भेटे तैसँ फूल लेल माछ भातक जोगाड़ करथिन, और जे भी पैसा मिले जे भी पारिश्रमिक मिले, कहीं काम के लिए तो मेहनत आना तो मिलते, तो उ जे पारिश्रमिक मिले ना तो ओइसे की करे, अपना बेटा के लेल अपना फूल के लेल माछ भात के जोगाड़ कऽ लै छै। वो अपना बेटा के ना रोज माछ भात खियाबै छै। सोचियो माँ के त्याग देखियो, और एते मेहनत किनका लेल कऽ रहल छथिन? माँ के लेल कऽ रहल छथिन, माँ के लेल नहीं बेटा के लेल, सॉरी बेटा के लेल माँ कऽ रहल छथिन। बात एलै समझ में? हे बेटा अहाँ के तेज अछि। आब देखियौ ओ जे किशोर दियोर छलै जे पढ़ाबै छलखिन ओ की कहै छथिन, देखियौ हे बेटा अहाँ के तेज अछि, एकरा आगू पढ़बियौ, एकरा आगे पढ़बियौ। चंद्रमुखी दाई राति भर जागि कऽ चरखा काटऽ लगली। अब चंद्रमुखी दाई रोज हर रोज जागि कऽ कथी करऽ लगलखिन, राति भरि जागि जागि कऽ चरखा काटऽ लगलखिन। कथी काटऽ लगलखिन? चरखा, चरखा काटऽ लगलखिन। अब देखियौ ध्यान से, चरखा काटऽ लगली, कम से कम 20 रुपया मास तऽ चाहबे करी, यानी कै रुपया चाही बौआ रे? चंद्रमुखी दाई के अपन बेटा के पालन पोषण करे के लिए कै रुपया महीना चाही? 20 रुपया। याद रखिए ऑब्जेक्टिव में पूछत। अब बताओ कनिक देर अहाँ से गप करब, और अभी तक अगर समझ में आयल तो चंद्रमुखी माई के लिए एक प्यारा सा दिल बना के भेज दियौ। अहाँ सब गोटा अगर समझ में आयल चंद्रमुखी माई के लिए एक प्यारा सा दिल बना के भेज दियौ, अगर एतेक समझ में आयल। और कोनो तरह के दिक्कत है इमे तो बताओ। फूल ओ हमारे फूल, हमर रक्त से सींचल फूल, हमर दूध में बोरल फूल, नहीं हमर नैनटा फूल, लिअ दालि चाटू। आइ दालिक पानि चटब तब ने दाँत निकलत, आ दाँत निकलत तऽ दालि के स्वाद चखब। वाह, मजा आबि आबि रहल है। माँ तो माँ की कहै छै, माँ तो जन्नत का फूल है, प्यार करना उसका वसूल है। दुनिया की, अरे भाई भाग गया तुम्हारा क्या है, दुनिया की मोहब्बत फिजूल है, माँ की हर दुआ कबूल है। माँ को नाराज करना इंसान तेरी भूल है, माँ के कदमों की मिट्टी जन्नत की धूल है। वाह भाई वाह, बहुत गजब की बात है मेरे भाई। देखो कितनी अच्छी लाइन है ये, बहुत अच्छी लाइन थी। चले आगे बढ़े। स्वराज, अब देखियो, स्वराजी हवा में चंद्रमुखी दाई मोनक धुक धुक कर, नहीं धुक धुक करने प्रति बेर फूलक खातिर बच्चा अहाँ ओहि सबके एकदम फराक रहू। फराक रहब माने अहाँके कोनो चिंता नहीं करे के अछि, आ अपन विधवा मायक मोन पड़बाक हमरा और कोई नहीं अछि। अब देखो, यानी अपन बेटा के पढ़बै के लेल ओ बाहर भेजै छथिन, और बाहर भेजै छथिन, और चंद्रमुखी दाई अपन बेटा के कहै छथिन, बेटा अहाँ एकदम फराक रहब, फराक रहब मतलब एकदम निश्चिंत रहब, और हमरा नहीं भूलब, हमरा एहि विधवा माँ के नहीं भूलब, एहि विधवा माँ के अहाँ अलावा दुनिया में कोई नहीं छै, कोई नहीं अछि, हमरा ध्यान रखब, हमरा नहीं भूलब। ठीक है, फूल आश्वासन देथिन, फूल विश्वास दियाबै छथिन। चंद्रमुखी दाई कृत कृत्य भऽ जाइत अछि, यानी बहुत कहै छै ने, कहै छै ने गदगद भऽ जाइ छथिन बात सुनि कऽ अपन बेटा के। ठीक है, भाड़ मने भाड़ा में जे कुछ रहे आनि कऽ देथिन, यानी भाड़ा में यानी घर में भाड़ा के लेल जे भी कुछ है वो अपना बेटा के दऽ दे, लिअ और पैसा लऽ जाओ और अपन बाहर में जाके पढ़ै छी ओतऽ खर्च करब। ठीक है, बच्चा ई कनिए घी रखने छी, देखियौ सेहो कहै छथिन, माँ की कहै छै, बच्चा देखियौ कनि घी रखने छी अहाँ लेल, माछ खाइ छी कीन के सब दिन। अभियो बेटा बाहर रहै छथिन, पढ़ै छथिन, चंद्रमुखी दाई के रोज पाइ भेजै छथिन, महीना में अबै छथिन बेटा, पाइ दै छथिन, और अपना माँ के, माँ जे कहै छथिन बेटा से, बेटा रोज माछ कीन के खाइ छी ना अहाँ, हाँ अहाँ तऽ कुछो खाइ पियै छी कि सबटा हमरे दऽ दै छी। बेटा कहै छै, अब बेटा माँ के कहै छै, माँ अहूँ कुछ खाइ पियै छी कि सबटा हमरे दऽ दै छी, अहूँ खाइ छी ना, अहूँ खाइ पी, दूर बिन खेने कोई रहैत अछि। तऽ माँ कहै छै, दूर अहूँ केहन बात बजै छी बेटा, कोई बिन खेने कोई रहै छै? नहि ने रहै छै। देखियौ कतेक नीक बात कहलकै माँ। बताउ समझ में एलै? समझ में एलै हमर भाई? देखियौ कतेक नीक बात कहलकै बच्चा। देखियौ ओतऽ से लाइन के पढ़ियौ, फील करियौ, ई मोमेंट के फील करियौ। एक माँ और बेटा के बीच में बात चल रहा है, जब बेटा जा रहल छै या बेटा एले तो माँ अपना बेटा से की कहि रहल है, बच्चा ई कनिए जाय, अब ई जे कहानी चल रहल है, जा रहल छै तखन के ई कनिए घी रखने छी अहीं लेल, माछ खाइ छी कीन के सब दिन, अहाँ जे ओतऽ रहै छी तऽ अहाँ माछ कीन के खाइ छी सब दिन, हाँ हैं हाँ तऽ हाँ तऽ बेटा कहै छै हाँ तऽ किछु खाइ पिबै छऽ कि सबटा हमरे दऽ दै छऽ। आ बेटा कहै छै माँ अहाँ कुछ खाइ पियबै छी कि अहीं हम सबटा हमरे दऽ दै छी। तऽ माँ कहै छै धुर बिन खुएने कोइ रहै छै? तऽ देखियौ रहै छै, रहै छै माँ, रहै छै माँ, रहै छै। मुदा चंद्रमुखी रहैत छलै बीच कुछ खेने नहीं, बिन कुछ खेने ओ रहै छलखिन। ए आइ एकादशी, काल्हि चतुर्दशी, परसू निरहार आ पारण लै तुलसीक पात भेलनि पर्याप्त। विधवा एतबे बहुत, अनेर फाजिल खर्च। यानी देखियौ कुछ न कुछ भूखे भूखल रहैके लेल की छै, कहियो तऽ चतुर्दशी कऽ लै छथिन, कहियो एकादशी कऽ लै छथिन, कहियो कोनो पूजा, कोनो पूजा, हफ्तामे लगभग दिन ओ सहिए जाइ छथिन, फास्टिंगेमे रहै छथिन, भूखले ने रहै छै बुआ। कहै छै अनेरो फिजूल खर्चा कथी लए करू। अदौरी जकाँ खोटि खोटि कऽ खर्च करथिन चंद्रमुखी, जेना अदौरी होइ छै ने, अदौरी के खोटि खोटि कऽ कहै छै, अदौरी जकाँ खोटि खोटि कऽ चंद्रमुखी दाइ एक एक पाइ खर्चा करै छथिन। एखन बहुत खर्च बाकी अछि छलनि, बेटा बेटाक वकील बनाबै के छलनि। आब बताउ पढ़ा लिखा के चंद्रमुखी दाइ के बेटा के कथी बनबै के छलै? वकील। एते समझ में एलै? बड़ा इंटरेस्टिंग छै। जे शुरू से नहि केलहुँ ने, शुरू से कहलक क्लास खत्म भेलै, एक बेर आओर कऽ लेब सबगोटा एक क्लास। बहुत मजा आयत। मजा आबि रहल छै? एक बेर बताउ तऽ मजा आबि रहल है? और मजा आबि रहल है ने? एक बेर माँ के लेल, एक माँ के लेल प्यारा सा दिल बनाउ, भेजू माँ के लेल, खास करके चंद्रमुखी दाई के लिए। माँ तो माँ होती है। अब चंद्रमुखी दाई अपन बेटा के पढ़ा लिखा के कथी बनेथिन? वकील। ठीक है, बहुत बढ़िया। चलो देखियो आगे देखियो। अब देखियो बेटा जे छै माँ के सपना पूरा करै छै। वकालती पास करैत देरी बेटा खर्च नहीं लेब बंद कऽ देलथिन। अब देलखिन, अब वकालती पास कऽ गेलै, वकील बनि गेलै। अब बेटा माँ से खर्च लेनाइ बंद कऽ दै छै। अब माँ पर बेटा कमाए लगलै तऽ माँ पर डिपेंड रहतै? नहि रहतै। अब बेटा माँ से खर्च लेनाइ बंद कऽ दै छथिन। किछु दिन बाद, किछु दिन बाद प्रति मास 5 टका, याद रखब बहुत महत्वपूर्ण ऑब्जेक्टिव एतऽ से हर साल बनै छै। किछु मास बाद फूल जे छै पहिले, कुछ मास बाद, कुछ महीना बाद फूल जे है पहिले 5 टका घर भेजऽ लगलै, माँ के दे लगलै, और किछु दिन बाद 10 टका पठाबऽ लगलै। बात बुझलियै? तऽ बताउ फूल पहिले कै रुपया भेजै छलै? 5 टका। बाद में कै टका? 10 टका ओ घर भेजऽ लगलै। बताउ समझ में एलै? एहिमे किनको दिक्कत तऽ बाजि सकै छी। बुझलियै हमर बात? वकालती पास केला के बाद फूल जे छै अपन माँ से खर्च लेनाइ बंद कऽ दै छै, और कुछ दिन बाद जे पहिले 5 रुपया फिर बाद में 10 रुपया माँ के महीने महीने पहुंचाबऽ लगै छथिन। मुदा चंद्रमुखी दाई अपन खर्च नहीं बढ़ौली। आ पैसा आबि गेलै तऽ खर्च बढ़ेथिन? नहीं, चंद्रमुखी दाई अभियो अपन खर्च नहीं बढ़ाबै छथिन। उ पैसा के जमा कऽ के 2 कट्ठा जमीन किनलखिन। बेटा जे भी पैसा भेजलखिन ओहि बेटा के जमा कऽ के की केलखिन? 2 कट्ठा जमीन खरीद लै छथिन। बुझलियै? देखियौ माँ, माँ तो माँ होती है मेरे भाई, माँ हो माँ, नहीं माँ ओ माँ, मेरी प्यारी माँ। अब बेटा जे पैसा भेजाबे ओकरा जमा केलखिन, और जमा कऽ के ओ की करै छथिन? 2 कट्ठा जमीन खरीद लै छथिन। अब देखियौ आमक बाड़ी बनौथिन। अब कथी बनेतै? आम के बाड़ी। और ओहि जमीन में, जमीन से कथी करतै? ओहि जमीन में की करतै? आम के बाड़ी बन, आम के बाड़ी बुझै छियै? आम के बगीचा लगेतै। कम से कम एकटा पक्का घर बनबऽ चाहै छली, और एकटा पक्का के घर बनबऽ चाहै छली। बात बुझलियै? जमीन किया खरीदलखिन 2 कट्ठा? तो ओहिमे आम के बगीचा लगेथिन, एकटा पक्का के मकान सेहो बनबै के छलै। कोई दिक्कत एलै समझ में? एक माँ के कतेक ममता छै, देखियौ कतेक सोचै छै माँ अपन संतान के लेल, बहुत सोचे है ना। अहूँ सबसे कहै छी, अहूँ सबके माँ एनाहिते सोचै अछि अहाँ सब गोटा के। अहाँ मन लगा के पढ़ियौ, माँ के सपना पूरा करियौ। देखियौ एतऽ फूल पूरा कऽ देलकै माँ के सपना। फूल अपन माँ के सपना पूरा कऽ दै छै। एनाहिते सभक माँ के उम्मीद रहै छै, विश्वास रहै छै। अब बताउ कतेक माँ एहन छै अपना बेटा के लेल एनाहिते त्याग करै छथिन, लेकिन ओ बेटा एहि चीज के नहीं समझै छथिन, ओ बेटी एहि चीज के नहीं समझै छथिन, और उनका भरोसा के तोड़ि दै छै। मान लिअ आइ जे बच्चा के माँ बाप एनाहिते भेजलखिन पढ़बै के लेल, अहाँ पढ़ै लेल अबै छियै और मनसँ नहि पढ़बै, सोचियौ अहाँके माँ एतबे संघर्ष करैत होत, एहिसँ ज्यादो संघर्ष करैत होत अहाँके लेल, त्याग करैत होत अहाँके लेल, और अहाँ अगर मन से नहीं पढ़बै, माँ के भरोसा टूटि जेतै, माँ टूटि जेथिन। अहाँ सब ने मन से पढ़ियौ, माँ के सपना फूल के तरह पूरा कर दियौ। पढ़बै ना सबगोटा मन से पढ़ियौ। बहुत माँ के कते तारीफ करबै जे ओते कम छै। चलो आगे बढ़ी। देखियो आगे की कहै छै। अब देखियो चंद्रमुखी दाई के मन में की की ख्वाब अबै छै। 2 कट्ठा जमीन खरीदै छथिन। आब ओहिमे ख्वाब अबै छथिन, ओहिमे आम के बगीचा लगायब, एकटा पक्का के घर बनायब, अति चारक बाद बेटा के विवाह करौथिन, और कुछ ओहिके बाद की करथिन, बेटा के विवाह करौथिन। पुतोह माटि के घर में पैर रोपथिन। देखियौ मन में अबै छै बेटा के जे विवाह करब तऽ पुतोह माटि के घर में कदम रखत, नहीं नहीं नहीं, पक्का के घर बनायब, ठीक है, नहीं नहीं, बेटा पुतोह कोठली पका के रहथिन, बेटा पुतोह के घर कथी के रहथिन, पका के घर रहथिन, कोठली जे रहते पका के, माटि के घर में बेटा पुतोह नहीं रहत, नहीं रह देबै हम, ओकरा लेल बेटा पुतोह के लेल एगो पक्का के घर बनेबै। देखियौ माँ के त्याग कहाँ तक छै, कतऽ तक सोचै छथिन। अपने रहती कच्चा में, हम अपने रहि जायब कच्चा के में, लेकिन बेटा पुतोह के रखब पक्का के घर में। फूल कतबो आपितु करथिन, यानी फूल कतबो हमरा कहत कि नहीं माँ चल तूहो पक्का के घर में रह, तऽ नहीं नहीं हम पक्का के घर में नहीं रहब, हम तऽ अपन कच्चे के घर में रहि लेब, लेकिन अपन बेटा के लेल ना, अपन बेटा के लेल पक्का के घर बनायब, हमर बेटा और पुतोह पक्का के घर में रहत, बियाह करबै तऽ पक्का के घर में हमर बेटा पुतोह रहत। देखियौ कतेक नीक बात कहि रहल है, देखियौ कतेक सोचि रहल छथिन एक माँ। फूलक वश चलिन तऽ एखने चंद्रमुखी मधुबनी लऽ जाथिन। अब देखियौ कहानी एतऽ ट्विस्ट की एलै। अगर फूल के बस चले तऽ चंद्रमुखी के फूल जे है ना अभी मधुबनी लऽ के जाथिन। कतऽ लऽ के चलि जेतै? मधुबनी। बात बुझलियै? अगर फूल के बस चलते तऽ फूल चाहे छलखिन कि अपना माँ के हम मधुबनी लऽ के चलि जाउ। देखियौ मुदा चंद्रमुखी राजी नहि भेल, लेकिन चंद्रमुखी मधुबनी जायके लेल राजी नहि भेल। कहै छथिन देखियौ हम जे मधुबनी चलि जायब तऽ हमर गाम घर तऽ बिलटि जायत, घर पर के रख रहत, हमर घर के के देख रेख करत, हम नहि जायब, हमर गाम घर बिलटि जायत। कोन एहन खजाना छै जे बिलटि जायत? बेटा कहै छै गै ई कोन एहन खजाना छौ ओतऽ से बिलटि जेतौ, चल ने मधुबनी में रहिया दुनू गोरा। देखियौ आब कतेक कतेक बेटा की की कहै छै। अब बेटा के बात सुनियौ, कहै छै जतबे अछि, देखियौ कोन एहन खजाना छै जे बिलटि जेतौ, तऽ माँ कहै छै जतबे अछि, जखन दू गोटे भऽ जायब तखन पार बनि कऽ एक गोटा गाम कऽ तऽ एक गोटा मधुबनी। आब देखियौ चंद्रमुखी दाई की कहै छथिन, जतबे तोतबे, लेकिन हम नहीं जायब मधुबनी। हाँ जखन दू गोटे भऽ जायब ना, दू गोटे मतलब हमरा पुतोहु आबि जायत ना, तऽ एक गोटा मधुबनी तऽ एक गोटा गाम पर रहब, से चलते, लेकिन अभी हम मधुबनी नहीं जायब। तब ई बात सुनिकऽ ना फूल लजा जाइ छै। एहन बात सुनिकऽ तऽ कोइ लजा जेतै, लजेतै ना। देखियौ ई बात सुनिकऽ फूल लजा जाइ छै। बजला जेहन विचार हो, अब फूल कहै छथिन जेहन तोहर विचार, ओतऽ हमरा हरदम मोन पड़ैत छन। तऽ बेटा कहै छै हँ ओतऽ हमरा हरदम मोन पड़ैत रहै छै। तऽ माँ कहै छै हम मोन पड़ै छी? बेटा कहै छै हम, माँ कहै छै हम मोन पड़ै छी? तऽ और के मोन पड़ै छै? मोन पड़तै के अछि हमर अपन? बेटा कहै छै गे और के मोन पड़तै हमरा, एहि दुनिया में तोरा सिवा छै के जे मोन पड़तै? जहियासँ ज्ञान भेल तोरा खटि नहि खटिते देखलियौ, जहियासँ ज्ञान भेल, जहियासँ बुद्धि भेल, तोरा तऽ सब दिन खटिते देखलियौ। दिनक दिन नहि रातक राति नहि बुझै खटैत रहला, एकटा भनसिया किएक न राखि लै छै? आब देखियौ बेटा कहै छै अपन माँ के, गै माँ जहिया से ज्ञान भेलो तहिया से तऽ तोरा हम खटिते देखलियौ, एकटा भनसिया किया नहि राखि लै छै? दूटा मात्र 2 टका मास तऽ लगतौ, यानी 2 टका महीना तऽ लगतौ, एकटा भनसिया राखि ले। तऽ कहै छै ककरा लेल एतेक बचबै छै? बेटा कहै छै ककरा लेल एतेक बचबै छै? एगो भनसिया राखि ले। नहीं नहीं से नहीं, माँ कहै छै नहीं नहीं से नहीं, एकटा पेट लेल कतबा काज, हमरा तऽ एकटा पेट अछि। माँ कहै छै हमरा अकेला लेल कतेक काज, और आह आ सेहो नहि रहत तऽ समय कोना कटत, आ काजो नहि रहत तऽ समय केना कटत, दिन हमर केना कटत, केना कटत? तें तऽ कहै छियौ चल हमरा संग। तऽ बेटा कहै छै तै तऽ कहै छियौ दिन केना नहि काम धाम रहतौ तऽ दिन कटैमे दिक्कत होतौ, तै चल हमरा संगे गई ओतऽ सिनेमा देखा देबौ। बेटा की कहै छै चल ना ओतऽ सिनेमा देखबेबो, कीर्तन सुनेबो, सुन दरभंगा चलबे? बेटा कहै छै माँ गई चल ना ओतऽ सिनेमा देखा देबो, कीर्तन सुना देबो, गई दरभंगा चलबे। तऽ आब सब किछु अतिचारक प्रात, यानी अब तब माँ कहै छै नहीं नहीं, अब जे भी कुछ होतै तोहर विवाह के बाद। तऽ जेहन विचार फूल फेर लजा गेल, फूल के फेर शरम आबऽ लगलै ई बात सुनि कऽ। बताउ समझ में आबि रहल है? बताउ एतेक समझ में एलै हमर भाई? एहिमे कोनो दिक्कत नहीं ना? चलो आगे बढ़ल जाए। अभी तक समझ गेलिए माँ और बेटा के बीच में कुछ बात के लके माँ बेटा चाहे छथिन माँ के संगे ल चलिए, माँ अकेला रहे छथिन, मधुबनी रहथिन, संगे रहत, सिनेमा देखा देबे, नहीं संग कीर्तन सुना देबे। माँ फेर नहीं मानै छथिन, फेर कहै छै कि दरभंगे चलबे। चलो आगे देखियो। फूलक गेला के बाद कतेक दिन धरि हुनकर गपशप कान में घुसित नहीं घुसियाइत रहनी। अब फूल के जे ई सब बात छै ना, फूल चलि गेलै फेर कमाइ लेल, कमाइ लेल चलि गेलै मधुबनी, चलि गेलै अपन काम करे के लेल। तऽ ई बात ना जे जे बात भेल रहे चंद्रमुखी के मन में घूमैत रहै छलै, और घूमैत रहे तऽ चंद्रमुखी के जे है ना गदगद भऽ जाइ छलै। यानी ई बात सब ध्यान में ना चंद्रमुखी खुशी से गदगद भऽ जाइ छलै। ककरा छै हमरा सन बेटा, लाखों में एक अछि, कतेक ममता छै हमरा लेल। नहीं नहीं हम मधुबनी नहीं रहब, 2-4 दिन पाहुन परक जका रहब, बेटा पुतोहु के स्वच्छंद छोड़ देबै, ओकरा सब नव नव वयस ई तऽ इहे तऽ वयस ठीके खायबा आर खेलबाक। आब कहै छै देखियौ, कहै छै हम ककरा लेल एतेक करब। नहीं अतक देखियौ फूल के गेला के बाद मन में बहुत सारा मन गदगद भऽ जाइ छै अपन बेटा के ई सब बात सुनि कऽ। अब फूल कहै छै, आनंद ध्यान रख पढ़ाई पे बुआ, फूल कहै छै, ध्यान से सुनबै, फूल की कहै छै, हम फूल कहै छै, सॉरी चंद्रमुखी कहै छै, ककरा छै हमरा सन बेटा, लाखों में एक छै, कतेक ममता छै ना माँ के लेल, कतेक सोचे छै अपना माँ। नहीं नहीं हम मधुबनी नहीं रहब, हम 2-4 दिन ले पाहुन के तरह जायब, गेस्ट के तरह जायब और फिर चलि आयब। हम बेटा पुतोह के ना स्वच्छंद मतलब स्वतंत्र छोड़ि देबै, पोता पोती आयत गाँव में आयत तऽ ओकरे खेलायब, कहियो काल गाँव एतै ओकरा खेलायब। ई बात के कहै छथिन? चंद्रमुखी अपन मन में कहै छथिन। ओहिमे बूढ़ लोक मुरियारी देवा देव महा अनुचित, और ओहि बेटा पुतोह के बीच में बूढ़ लोग जे मुरियारी देला जेतै ई उचित नहीं छै। हम बेटा पुतोह के स्वतंत्र छोड़ि देब, हम अपन गाँवे में रहब, कहियो काल बेटा पोता पोती आयत तऽ ओकरा खेलायब। देखियौ कतेक सोचै छै। हम तऽ एते अपन गाछी देखब, अपन जे गाछी लगा के रखने छी उएह देखब, पोता पोती आम खाय लेल आओत, एकटा महींस कीन लेब, एकटा भैंस कीन लेब। जेना सिंहबाड़ा से महंत मिश्र के आठाम दिन भर पर भार अबैत छलनि दही माछ मधुर केरा। नहीं अपन बेटा पुतोह के एगो भैंस खरीद लेब और भैंस खरीद कऽ बेटा के दही पूर के भेज देबै, बेटा पुतोह के नहीं केरा कीन के भेज देबै। ई सब कहै छथिन, मन में ई ख्याल अबै छै चंद्रमुखी के। धन सासुरी नहीं तऽ कतेक छल महंत मिश्रक, अब तऽ सुनै छी एतो सड़क बनतै। अब देखियौ कहै छै अब तऽ हम सुनै छी इहो गाँव सब में रोड बनतै, 5 वर्ष में कहाँ दिन रिक्शा चलऽ लगतै, तखन यदि चाहब तऽ सब दिन माछ दूध दही अपन बेटा पुतोह के भेज देबै। देखियौ मन में कतेक कतेक ख्याल अबै छै, मन में कतेक कतेक ख्याल अबै छै अपन बेटा पुतोह के लेल। देखियौ अपन बेटा के लेल एक माँ कतेक सोचि रहल छै, सोचि रहल है अपन बेटा के लेल एक माँ कतेक सोचि रहल है। सोचियो, फील करियो एहि चीज के, नहीं फील करबे तऽ बोरिंग लगबे करत। माँ के ममता, माँ के त्याग के फील करियो तब ना मजा आयत ई चीज के समझे में, नहीं तो बोरिंग तो लगबे करत। सबके ई चीज बढ़िया नहीं लगे छै, सबके ई चीज बढ़िया नहीं लगे छै हमर भाई, याद रख। सबके केना बढ़िया लगते, लगते हो नहीं लगते। चलू आगे बढ़ी, आगे देखियो तरकारी एतै से पठा सकबै ना, एक कहै छै रोड बनि जेतै रिक्शा चलऽ लगतै तऽ तरकारी एतै से भेज देबै। आ यदि अपन घर से बहरथिन तऽ पाइ खर्च कऽ नहीं बाहर यतिन तऽ पाइ खर्च कऽ किया किनता फूल, यानी अब मान लिअ घरे से हम भेज देबै अपन पाइ खर्चा कऽ के किया खरीदतन फूल, नहि खरीदऽ पड़तै, हम एतै से सब कुछ भेज देल करबै। ई बात के कहै छथिन? चंद्रमुखी अपना मन में सोचै छथिन। अब देखियौ, चंद्रमुखी रुपैआ जमा करऽ लगली। चंद्रमुखी अब रुपैआ सब जमा करऽ लगले। अपन ऊपर जेहो खर्च रहे तकरो घटा लेलखिन, अपना ऊपर जेहो खर्च करै छलै ओहो घटा लेलखिन। कतेक दिन चूड़ा भिजा नून अचार संगे खा लेथिन, यानी अपन एते पैसा बचबऽ लगलखिन अपन बेटा के लेल कि भूख लगे ने, कतेक दिन तऽ चूड़ा के भिजा के नून जरे अचार जरे खा लै छलै, बुझलियै? खाना तक बुझियौ ने नीक से नहि खाइ छलखिन। जाहि दिन फूल गाम अबथिन चंद्रमुखी खूब मन लगा कऽ भानस करथिन, यानी भोजन बनाबै छलखिन। विधवा छली तैयो अपने से माछ रहथिन, नहीं विधवा छलखिन तैयो ओ अपने से माछ तैर कऽ माछ बना के रखै छथिन। तोरी अमली के झोर कऽ फूल कऽ बड़ पसंद छल, यानी तोड़ कऽ नहीं माछ तैर कऽ जे झोर बनबै छै ओ फूल के बड़ पसंद छलै। माछक झोर में भात सानि कऽ हाथ बारि लेलिन फूल एक दिन। अब देखो, अब अतः से देखियौ, अब अतः से कहानी में ट्विस्ट हेतै, अतः से कहानी में ट्विस्ट हेतै। अब अहाँ सब बड्ड खुश छलियै, छलियै ना? बहुत खुश छलियै ना? अब अतः से देखियौ, एक माँ के ममता देखियौ, त्याग कतऽ तक छै, अब अतः से पता चलत। देखियौ, एक दिन के कहानी छै। अब अतः से समझ ले, माछक झोर भात सानि कऽ हाथ बेर लेलिन फूल, यानी माछ भात तऽ बनेने छलखिन चंद्रमुखी। अब चंद्रमुखी अपना बेटा के परोस के देलखिन माछ भात। जखन ते सुनै छै फूल अपन हाथ पीछे कऽ लै छै, नहि खाइ छथिन। तऽ चंद्रमुखी कहै छै की भेल, की की भऽ गेलै हो? बउआ आइ के क्लास अते अब खत्म करा। गड़बड़ा गया भाई, बताओ ये क्या हो गया, मेरा लाइव चेंज हो गया, अब पता ही नहीं चलता क्या।